केहन बात करै छै अहि के तारी हॉस्पिटल के परसू खनी नियम लियल है सरकारी कैंसर हॉस्पिटल के सरकारी है। हाँ सरकारी है। मर दे नहीं तो हम कम से कम एहि चौरी में 7 से 8 बीघा जमीन 2 से 3 महीना में बेच लिए। 7-8 बीघा बेच लिए ह। आ तोरा सबके तो ओहिनाते भैया विदेश रहे छो बढ़िया पैसा कमाई छो तो पैसा के कोन कमी है। केना करबी भौजी? हमरा नहीं अच्छा लागली खेत ई घर बुझेबे नहीं करी चारो बगल से सुना चौरी चौरी बुझाए। चौरी न है अभी भूल हो ई चौरी न है ल लेबा ना आ 2 से 2.5 महीना रुक जाओ तो खेत के रुखी देखियो हो। भौजी के समझा के कह केना बुझा भौजी हम तो कमाई नहीं छी कमाई त भैया अहे जे करबे से होते। हाँ हाँ मैं देखो एकदम एमे कोनो अथी के बात नहीं जमीन ले छी लोग ठोक ठेठा के ले छै। हां त ना आय आ ई जमीन कहलियो ना बौआ तोहर भैया हमर चिन्हा परिचय ह भैया जे छलो ह हमर हमरे सब जोरे पढ़ल हो वही के नाता से हम तोरा सबके इतने सस्ता बिका रहल छियो। केना बुझा किनवा रहल छियो हमरा केना बुझाय हमरा तो ए देखो आ ए पार्टनर ठीक है। हां ई जे है ना हमर दोस्त के भाई है आ वो उनकर परिवार है आ एकरा कहल बहुत दिन से कह दल कि हम जमीन लब जमीन लब। पार्टनर परसू खनी हॉस्पिटल के नेव लियल है। हां हां सही बात है। हॉस्पिटल वो बस स्टैंड वही बन रहल है। हां हां आ 32 फीट के रोड से ये नक्शा पास भ गेलै आ 132 फीट के रोड ई है। एहि जमीन के मूल्यांकन अहाँ बता दियौ। आ से त नहीं लिया के बाद में नहीं तू सब फुसला ला। नहीं नहीं झूठ ईमानदारी खेती पथार में बड़ दलाल लागल रहे। ईमानदारी कहै छै कनिया एहन काम हम सब नहीं करै छियै। नहीं नहीं ठक ठटेटी वाला काम है। केला तई बेर फेकना के लेलके खेत ठका गेलै कहानी भौजी समझाइयो कनिका है इहो पुछियो नहीं मुआ कते आदमी के जमीन बिका देली हम कोन ठीक आप केना विश्वास करू ओते जल्दी तोरा से। हम त कहै छियो तू बौआ आँखि मुनि के तू बियाना बटा करा आँखि मुनि के बियाना ठाक ठटैब के देखो है मुँह देखो जमीन के चारू साइड से नहीं ना मुँह जेहन मकान बनाबा शटर निकाला वही के ऊपरी शटर निकाला अंडर ग्राउंड करा जेहन घर बनाबा में एकदम पार्किंग के देखो जगह भ जतो हैं एनी सुनो त नहीं होय छो तो लॉज बना दो हो। कहो ना भौजी विचार करा नहीं कोनो बात एक बार बोली हमरा विचार से के टाइम ल ले छी आ एक दू कोई के अपनो सब जब जोनी बुझी ना ओकरा बजा के लाबै छी आ ई जमीन देखाबै छी आ कब जेते के इकट्ठा दैय। हां से पुछियो ना कोन ठीक बा ठीक ल ल उ सब त अपना सब कुछ बुझे नहीं छी तो ओइ दुआरे टाइम ल लै छी एकरा से। आराम से बात विचार करला कोनो दिक्कत नहीं है। सुनो ना कथी कहलिए। हां ठीके है जमीन हम देखे लेलिए। हां हम घर जाके हम कनी 2 कोई 3 कोई से सोच पूछ के विचार के हाँ। आ तब हम अहाँ के नहीं नहीं कोनो तकलीफ लेकिन हम एगो बात कहै छियो जेते जल्दी होय छै ओते जल्दी बियाना बटा कर। हां आ केला अथी कट्ठा में केना देतै कहलियो ना 10 लाख के कट्ठा जमीन चली छै 10 लाख के कट्ठा 10 लाख के कट्ठा त वा 4 कोला हट के बेच के लिया आ एकरो हम कहले हमर अपन आदमी तो 10 लाख के ठीक है हम घर जाके लेकिन 10 लाख से कम ना हो तो अरे भैया सबसे पूछे। हाँ हाँ कोनो बात नहीं लेकिन जल्दी होते की पार्टनर जल्दी केला कि बड़ बाप रे बाप कई गो ग्राहक के पीट पड़ल है हम तो रोकने छी हम अपना जानते आ तू लेबा त हम ही लेब ना हमहू कोई आइ के आराम कर लेब होते ए कहलियो रे रे ना कुछ होतो तो लॉज खोल दियो हो ई जमीन पर होते देखा ना बात के बात है पहिने तो जमीन के। हाँ हाँ होते होते जा होते चलो ठीक है जा कोनो बात नहीं। पार्टनर चलि गेलै ई जे है ना मालदार पार्टी है आ एहि जमीन के भाव के लिए 10 पर आ साला दुइयो के जमीन ना है हैं मिला जुला ना नियो मिला जुला के 10 कहली 10 से कनिको न घटी 10 लेती मालदार पार्टी है ना। आ लोभ दिल्ली हॉस्पिटल है ये 32 फीट के रोड है ये 132 फीट के रोड है आ कहीं जे ई मुला फंस गेली ना 50,000 हमरा तरफ से तोरा भेल दू लेकिन अरे फंसमे चल चल इसी कनी आइए भौजी बहुते दिन पर 2-3 महीना बाद ही खेत देखिला नहीं आ ले ली यहाँ से। हां ये लेकिन रोड सब कहां बनिया कतो ने कुछो देखे छी रोड ते के सुरसार ओतो से ओ तो दिखाई खेते खेत या त उ दललबा कहने छले त यहाँ से बन जेते 2-32 फीट के रोड है त के कहां देखे छी कतो उहे तो कहां ना हॉस्पिटल के कतो अथी देखै छियै ने बस स्टैंड के किछो देखै छी चाल बुल ना रोड के कहै छल हॉस्पिटल 10 दिन बाद है स्टार्ट होय वाला है ने कतो बालू ईटा कतो ने कुछो खसल देखै छियै। बालू ईंटा तऽ छोड़ू ना, आदमी के तथिए ना देखै छियै हम। ये भौजी हमरा तऽ शंखा मारे है यार। शंखा तऽ हमरो मारे, हमरा बुझाय ठकि लेलक ई बुझाय। अहाँ तऽ दूआ से पूछनहो रही, आब ककरा से पूछने रही से वह जानबे। ये कथी कहू हम, हमरा तऽ बड़ समस्या बुझाय, बड़ा टेंशन होय के देख। एनर्जी जीरा। हां भैया कतऽ आयल छौ ने? रोबा बड़े दुनु दियर भए जाय खेत में गुदुर गुदुर। नहीं यहाँ घरारी लेलिए ना। घरारी? हां कली घर बनेबे में त देखे ला। ई घरारी कोन एंगल से बुझाय अहाँ के? ये कहां दिन वही जे बस स्टैंड बने वाला छलै, 32 फीट के ई रोड है, 132 फीट के ई रोड है, जे अस्पताल खोले वाला। के कहल को एहन बात? के कहल एहन बात? विकास के त ना सब चीज था होता नहीं त कहिया हो करबा उ सब होबे वाला है। कहिया करबे? कहिया जे ई सब चालू होते रोड सब के? एहि में एहन रोड त ना के एहन बात के कहल को तोरा? ये खेत ले आइली न ई। हां तो उ जे असगरवा दलाल नहीं है। हां वह कहने उहे कहल के जे ओइ साइड से 32 फीट के रोड, 32 फीट के रोड। हां आ आई का से 132 फीट के रोड आ ई हॉस्पिटल आ उ बस स्टैंड। ओइ सार दलालवा के नाना बनौती रोड आ हॉस्पिटल। हैं भाई के मतलब हम सब ठका गेलियै। हे 10 लाख के कट्ठा देले हब। 10 लाख के? 10 लाख के कट्ठा। रो ई घरारी तो 1 लाख 1.5 लाख के नहीं बिकाई के कट्ठा। गे मां गे मां आइए ई त तोरे से तोर हमर सबटा उ खेत हम उखाड़ने छियै, कते दिन से बेचै ला कहै छियै आ 1 लाख भारू के कहै छियै त नहीं ले रहलै कोई। गई ओ भैया तोरा मालूम तब नहीं छ कि तो था है नहीं? गधा हमरा नहीं मालूम है, हम कथि नहीं बुझै छी रे। 4 लाइन रोड बनते ओइ में आई आई में कहां दूर रे? तू कथि जानै छी गांव के बारे में? क्या क्लास पढ़ल छी रे? तो दलाल से तू बेसी बुझै छ, विकास आयल दलाल तू आ त ठेक त लेलको कहियो नहीं भौजी है। जिंदगी भर रोड के पैरा तक बहे तैयो नहीं हेतौ एहन रोड। देखै छियै कल के रोड बनते। हां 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 चौरी में कहूं रोड बनते आ सरकारी हॉस्पिटलो बनते कतन से छले कहूं आ वो कैंसर के। ए हे कैंसर के हॉस्पिटल बनते ना। ये हमरा सबके ठकै छ भैया, तोरे नहीं था सकी? हां हमरा नहीं केना नहीं था, हमरा एले खेत है, हमरा नहीं था रहते रे। हैं हमरा त बुझाय दे केकरो ले है ते दिन में बुझो सुझ के बोलले है ना। भौजी के कहने रही हम 2-3 कैसे त कल के जेना होय छै तेना ल ला कह के बूढ़ पुरान सब कहल। बूढ़ पुरान के कदी रहत अहे के अपने विदेशिया ढौआ छल मन होय छल कखनी कत हम ल लियल। हे अही भैया के फ्रेंड छल उ सार, फ्रेंड नहीं छल उ फरेबी छल, बुझली कि ना? अहाँ के चूना लगा के निकल गेल। गोछियाबा के घर में पेट भरतै। ओ भैया त हम सब डिलेट गेली लके, डिलेट गेली। अगर कथि केना हेतै आब त? उ जे कहै छी 10 लाख रुपया गिन के लेली ने, उ बुझी कि 8 8.5 लाख रुपया तोरा फालतू छलो, केकरो बेईमानी शैतानी बुझाइ केने छली तै दुआरे ल के चलि गेली। हम सब ओहन नहीं छियै गधा कहीं के रे। कनी तू हमरो से बुझ लेते। अहाँ घरे गेल रही त अहाँ के माय कहलक जे नहीं गांव पे उ शहर में गेल है, त हमरा की पता। अब भैयो फोन पर धे के गाड़ देते भौजी के, हमरे गाड़ देते सार तू पढ़े लिखे छी कि कथि करे छी कुछो नहीं बुझली है। देखी त कहाँ 10 लाख रुपया कहाँ 1-2 लाख रुपया। भौजी अब केना तो ओकर कोनो उपाय बतबा न? कोनो उपाय कथि? ओकरा पर दे कुछो कर, ओकरा कथि करिए अब? ओकरा हम कत खोज दे ओकरा पर? अब कोन आधार से मुद्दा करबै हमरा त कुछो नहीं पता है। उहे त कथि कथि अपना से प्रमाण है? तो प्रमाण ई सार तरफ सॉरी क देने हो ना। था जकर है एगो पार्टनर। हां ओ सार कह दे के नहीं नहीं भाई कहै छी ल ले ठीक हो ठीक हो, सार के ओकरो पकड़बै त घर में चबे दे के। हम त ले ले आप तोरा और के जना हो तो तेना करिए। त कोर फुटा के बड़ मार मार पकड़ के सार के टांग हाथ छोप देबे हम पकड़बे त। हां आब अहाँ के कुछ नहीं कर सकबे ओकरा, बुझली कि ना? उ अहाँ के चूना लगा के चलि गेल। ले हम जाइ छी। भौजी बिलैत गेलियै। देखियौ न घरे ओते ओकरा जे था होते त कथि जमीने न तू लेबे से सब जमीन तोरा हम ले आबै छी। अहे के बड़ बात कहत भैया, अहूं के बड़ दुख दात आब। लेकिन हमें प्रेस कैली ओकरा जमीन लिए लागे। उ त कहले रही जे शहर बाजार में ल लै छी जमीन, हम कहली अही जे ल लै छी। छोड़ू छोड़ू कथि करबै आब, छोड़ू भैया के समझा बुझा के कहबै आ छोड़ दो। ते टेंशन नहीं बोक, टेंशन बोक मुंह दे मन दे खराब हो जात अपने कथि करबै आब त। से तहिया नहीं सोचलिए अपना सब एकरे 2-2 चाटा पड़ते। आ तहिया से सब नहीं सोचलिए, से 4 गोरा के भर भर आदमी के देखा दै छियै तब लायब। आइ फँसि गेली कतौ आबि के। चलू चलू।